सब आबै छथि। एखन हमरा संग जुड़ल छथि हाबी भुआरके मुखिया पदक जे छै से सुधीरा देवी, प्रत्याशी वर्तमानमे सेहो छलथि या मुखिया पद परमे, आब पुनः एक बेर नॉमिनेशन करेलथि यऽ। तऽ हुनका संग जे बात करै छी जे कोन विचारधारासँ एहिबेर ओ चुनाव लड़तथि आओर हुनकर सबसँ पहिल मुद्दा की रहत। तऽ एहिबेर जीतके बाद अहाँके सब सर्वप्रथम काज की रहतै? सबसँ पहिले हम 18 वार्डमे हम लाइट लगेबै, नालाके निर्माण करबै आओर पुस्तकालय, विद्यार्थी आरपर पुस्तकालयके अथी निर्माण करबै। शिक्षाके बारेमे की, मानि लिअ एखन जे छै से ग्राम गाँव सबमे जे छै से शिक्षाके स्तर बहुत गिर पड़लै, ताहि परमे अहाँके की विचार अछि? इएह अथी पुस्तकालय पर निर्माण करबै। विद्यार्थी सबके बारेमे, मानि लिअ इसकुलमे पढ़ाइ लिखाइ चलै छै, नहि चलै छै, एहिपर कोनो प्रकारके अहाँके ध्यान? ध्यान करबै। आओर पंचायतमे नाला सबके जे मानि लिअ अतिक आवश्यकता सब छै, जे पंचायतमे काज सब जरूरी छै, ताहिके ताहि परमे अहाँके की विचारधारा रहतै? विचारधारा करबै। आओर जनताके सन्देश किछु देबऽ चाहैत होबै तऽ दऽ देबै। जनताके सन्देश देबै।